आजुक दिन मनुखक जीवन पापक कारणे नाना प्रकार के चिंता, दुख आ अशांति में पड़ि कऽ नीक राह सँ भटकि गेला अछि। हुनका नहि मालूम छनि कि कोना कऽ कऽ नीक राह में आबी। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया आसक इजोत कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छथिन। यैह अहाँ के अनंत जीवन आरो उद्धार के राह पर चलबा के लेल तैयार कऽ रहल छथि। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिनगी के नीक राह बनाबैत रहथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब रोमियोक पोथी तकर 15 अध्याय में छी आ एहि अध्याय के जे किछु बात बचि गेल छल अगला दिन तकरा ऊपर हमरा लोकनि मनन करब। जहन पौलुस कहैत छथि ओ बहुत बेसी असमंजस में छथि, तहन अहाँ एक बातक अवश्यक बुझि लेब जे ओ बहु विचलित भऽ गेल छलाह, अर्थात ओ बहुत विचलित भऽ गेल छलाह आ तरह तरह के विचार हुनका मन में आबि गेल रहनि आ ओ सोचैत रहथि कि हम प्रभुक लेल आर की कऽ सकैत छी। एकटा बात और ध्यान दियौक कि हुनका मन में जे विचलितता आबि गेल रहनि एहिमे कोनो सांसारिक समृद्धिक लेल ओ विचलित नहि भेल छलाह, मुदा ओ एहि द्वारा ततेक दुखी भऽ गेल छथि कि हम प्रभुक लेल आर की कऽ सकैत छी, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि मनुख जातिक जिनगी बड कम दिनक लेल अछि, मुदा एतेक कम दिनमे हमरा सब कोना कऽ प्रभुक सेवा बेसीसँ बेसी कऽ सकी। अर्थात हुनक हृदय पवित्र रहनि, तैं पिता परमेश्वर हुनक उपयोग खूब नीकसँ करैत छथि। हुनक बाटमे बहुत रोड़ा लगावल गेल छनि, तैं हम अहाँक लग आबयसँ बेर-बेर रुकल रहलहुँ हेँ। एहि बातक जँ अहाँ 22 पदमे देखबै तऽ पायब। ओतऽ बड़ स्पष्टताक साल साधु पॉल कहैत छथि कि तैं हम अहाँक लग आबयसँ बेर-बेर रुकल छलहुँ हेँ। हुनक इच्छा रहनि जे ओ अहाँक लग आबी, मुदा ओ बेर-बेर ओतऽ रुकि जाइत रहथि किएक तऽ ओहिठाम हुनका रोकल गेल रहनि। मुदा हमरा एहि देशमे आब आओर एहि जगह नहि रहल आ बहुत बरखसँ हमरा अहाँक लग अयबाक ललसा अछि। तैं जहन एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी तऽ साधु पालक ओहि ललसाक विषयमे देखैत छी कि जे हुनक हृदयक ललसा रहनि कि ओतऽ जा कऽ ओ प्रभु यीशु मसीहके प्रेमक विषयमे लोकके बताबैके। तैं जहन ई सबटा बात हुनका जिंदगी में आबि गेलनि तऽ की ओ परमेश्वरक लेल कऽ रहल छथि कि नहि? हमर उत्तर अछि कि हँ, अहूँ के उत्तर होइत जे हँ। साधु पौलक जहन मौका भेटलनि ओ प्रभुक लेल काज करनाइ आरंभ कऽ देलनि। एहि बातक अहाँ 23 पद आ 24 पद में देख सकैत छी। तहन अहाँक ओतऽ होइत जायब, किएक तऽ हमर आशा अछि जे ओहि यात्रा में अहाँ सँ भेंट करी। आर जहन अहाँक संगति सँ हम जी किछु भरि जायब तऽ अहाँ हमरा किछु देर धरि आगाँ छोड़ि देब। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि हम अहाँक ओतऽ जरूर आयब, किएक तऽ हम अखन बाटे में छी, यात्रा में छी। जँ अहाँक मोन हमरा सँ भरि जायत आ हमर प्रेम सँ भरि जायत, तहन हमरा अहाँ किछु दूर धरि छोड़ि देब। एहिठाम साधु पॉल कहैत छथि, बा हम एना कहब कि एहि पद में एकटा बात लुकायल छैक कि साधु पॉल ई बतेबाक कोशिश में छथि बा ई बुझबाक कोशिश में छथि कि हम जतऽ गेलहुँ हेँ सुसमाचारक प्रचारक लेल लोक सब हमरा स्वागत तऽ करैत छथि मुदा हृदय सँ करैत छथि कि नहि। एकर अर्थ इएह भेलै कि लोक हृदय सँ प्रभु यीशु मसीह के ग्रहण कऽ रहल छथि कि नहि। एहि बातक विशेष चिंता साधु पॉलक एहिठाम देखाइ पड़ैत छैक। एहिठाम साधु पॉलक इच्छा इएह रहनि कि सुसमाचारक लऽ कऽ आर दूर जेबाक अछि। ओ एहिठाम क्रमबद्ध रूपेँ आगाँ बढ़ि रहल छथि आ रोम ओ आबि रहल छथिन। मुदा एहिठाम किछु असामान्य बातक सेहो ओ कहैत छथि, तकरा दिस हमरा लोकनि कनिक ध्यान देब। पौलुसक एहिठाम की प्रश्न छनि, एहिठाम ओ की बाजयके प्रयास कऽ रहल छथि, मुदा ओहि कालमे रोमी साम्राज्यक लोक आ हुनक शासन बड अप्रत्याशित मोड़ पर आबि गेल छलैक। एकर अर्थ भेल जे ओहि कालक लोग सुसमाचारक प्रचारक बड आसानी सँ स्वीकार नहि करैत रहथि। शायद हमरा सब बुझैत छी कि आजुक दिन में ई बात सत्य थिक। कारण अछि कि जे बात आत्मिक अछि, जे बात परमेश्वरक दिस लोक के लऽ जाइत अछि, ताहि बातक दिस मनुख जाति जल्दी जल्दी विश्वास नहि करैत छथि आ नहि जल्दी जल्दी ओहि दिस फिरैत छथि। कारण की अछि कि मनुख जाति के मनक शैतान खूब घुमा फिरा कऽ राखने छथि आ हुनका संसारिकता में ततेक डुबा कऽ राखि देने छथि कि हुनक मन ईश्वरक दिस नहि जाइत छनि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कतऽ तऽ लुकाक रचल सुसमाचार में, जतऽ डॉक्टर लूक कहैत छथि कि यहूदी और गैर यहूदी दुनू सुसमाचारक सुनलथि। एकर ई अर्थ नहि अछि जे सब केओ उद्धार पाबि गेल छलाह, मुदा ई बात आवश्यक छल जे ओ प्रभुक विषय में बड़ ईमानदारी के साथ सुनने छथिन। एहिठाम डॉक्टर लूक बता रहल छथिन कि जतेक लोग ओतऽ ठाढ़ छलाह हम हुनका सबके सुसमाचारक विषय में बता देलियनि, अर्थात प्रभु यीशु मसीहक जिंदगी आ हुनका द्वारा पावल गेल उद्धारक विषय में लोक के बता देलियनि कि लोक कोना के प्रभु यीशु मसीहक द्वारा उद्धार पाबि सकैत छथि। आ एहि बातक एहिठाम साधु पॉल पुनः हुनका सब गोटे के, अर्थात जतेक लोक ओतऽ जौर छलाह, हुनका बता रहल छथि। एहिठाम ओ स्पेन जयबाक दौरान, अर्थात ओ रोमी साम्राज्यक दोसर दिशाक दिस जयबाक प्रयास करैत छथि। रोमक ओ अपन लक्ष्य बनेबाक फिराक में छथि, मुदा ओ रोमी साम्राज्यक ओहि हिस्सा में जयबाक प्रयास कऽ रहल छलाह जतऽ ओ नहि पहुँचल रहथि, अर्थात जतऽ सुसमाचार नहि पहुँचल छल। एहिठाम हुनक विशेष चिंता रहनि सुसमाचार, अर्थात ओतऽ सुसमाचार पहुँचल छै कि नहि, एहि बातक हुनका विशेष चिंता रहनि। हमर भाई बहिन, आजुक दिन में हमरा सब विशेष चिंता अपना धियापुताक लेल, अपना जिंदगीके लेल वा अपना समाजक लेल करैत छी। बड उचित बात अछि, नीक अछि, हमरा सभक करबाक अछि, जरूर करू, एहिमे अहाँके हम मना नहि करब, मुदा अपन जिंदगीमे सर्वप्रथम स्थान परमेश्वरक दियौक। जँ अहाँ परमेश्वरक अपन जिंदगीमे सर्वोच्च आ सर्वप्रथम स्थान दऽ देबनि तऽ अहाँक जिंदगीक समस्या प्रभुक समस्या भऽ जेतनि आ अहाँक समस्याक समाधान भऽ जायत। मुदा ई बात कोना भऽ सकैछ जाबे धरि अहाँ अपन विश्वासक प्रभु यीशु मसीहक हाथमे नहि दऽ देबनि। अब प्रश्न उठैत अछि जे कहियो साधु पॉल स्पेन गेल रहथि कि नहि। एहिठाम एकटा विद्वान ई प्रश्न उठा कऽ ठाढ़ कऽ दैत छथि कि कहियो साधु पॉल स्पेन गेल रहथि कि नहि। उत्तर अछि जे ओ गेल छलाह, मुदा हमरा सभक लेल ओहि बातक कोनो रिकॉर्ड नहि मिलैत अछि। बहुत टीकाकार सब कहैत छथिन कि ओ ओतऽ गेल छलाह, मुदा बहुत केओ कहैत छथि कि ओतऽ नहि गेल छलाह। मुदा हमर जे अपन मंतव्य अछि, पवित्र पोथी पढ़लाके बाद ओ ई लागैत अछि कि ओतऽ गेल रहथि। कारण हम जे दऽ रहल छी ओ ए थिक कि हुनका मोनमे अपन प्रभुक प्रति जे अपार प्रेम रहनि, अपार श्रद्धा रहनि, ओहि श्रद्धाके कारणे साधु पॉल कतौ एक ठाम रुकि कऽ अपन जिंदगी नहि चला सकैत रहथि। हुनक नस नस में बा एना कहियो हुनक जिंदगी के सबटा कोना में प्रभु यीशु मसीह ठाढ़ रहथि, तें ओ कोना के चुपचाप कतौ बैस सकैत छलाह। एहि बातक सेहो बहुत विद्वान सब मानैत छथि। मुदा बात जे रहैक, हमरा सब एहिमे नहि उलझब। ई बात सत्यक थिक कि हुनक प्रयासक कारणे संसारक बहुत देश में प्रभुक सुसमाचार पसरि गेलैक आ लोक सब प्रभु यीशु मसीह में आबि कऽ अपन जिंदगी के परमेश्वरक दऽ देलनि। मुदा ई बात विश्वासक ऊपर आधारित अछि, ई बात कोनो अनर्गल बातक ऊपर आधारित नहि अछि। मुदा ई हमर विश्वास अछि जे ओ स्पेन गेल छलाह, किएक तऽ जँ अहाँ दोसर तिमुथिक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 7 पदक दिस जँ अहाँ ध्यान देबैक तऽ एहि बातक ओहिठाम स्पष्टीकरण तऽ नहि, मुदा ओतऽ इशारा भेटैत अछि जे ओ ओतऽ गेल छलाह। साधु पॉल स्पेन और यरूशलेम दोनो जगह जयबाक इच्छा राखैत रहथि, मुदा अखन तऽ हम पवित्र लोकक सर्वोच्च यरूशलेम जा रहल छी, किएक तऽ मक्की दुमिया और अखायाक लोकक ई नीक लागलनि अछि जे यरूशलेमक पवित्र लोकक कंगाल के लेल किछु चंदा हमरा लोकनि दिएक। एहिठाम ओ स्पष्ट भऽ जाइत अछि कि साधु पॉल ओहिठामसँ ओ यरूशलेम तक गेल छलाह, किएक तऽ ओहिठामक विश्वासीके ई इच्छा रहनि कि जतेक लोक यरूशलेममे प्रभुक सेवा करैत छथि हुनका हम अपना दिससँ किछु ने किछु भेंट दियनि। मुदा ई लऽ कऽ साधु पॉल यरूशलेम गेल छलाह, एहि बातक रिकॉर्ड एहिठाम भेटैत अछि। एहि बातक अहाँ रोमियोक पोथी देख सकैत छी। साधु पॉल एहिठाम बड स्पष्टताक साथ ओहि बातक संदर्भित कऽ दैत छथि। ओ यरूशलेमक गरीब साधु संतक लेल किछु लऽ जेबाक इच्छा राखैत रहथिन। ओ अपन हाथसँ लऽ जेबाक इच्छा राखैत रहथि। किएक? ध्यान दियौक कि ओ अपन हाथसँ किएक लऽ जेबाक इच्छा राखैत रहथिन। एहिठाम टीकाकार साहेब स्पष्ट कऽ रहल छथि कि हुनका हृदयमे अपन प्रभुक प्रति, अपन यीशुक प्रति ततेक प्रेम बढ़ि गेल रहनि कि ओ सोचलखिन कि जे केओ प्रभुक सेवामे छथि, जँ हम हुनक सेवा करबनि तेकर अर्थ इएह भेलै कि हम प्रभुक सेवा कऽ रहल छी। आजुओक दिनमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे बहुत लोक एहि विचारधाराक समर्थक छथि। उत्तर अछि, किएक तऽ ओ अपन हाथसँ यरूशलेमक कलीसियाकेँ सतौने रहथि। दोसर उत्तर सेहो थिक कि ओ अपन हाथसँ यरूशलेमक कलीसियाकेँ सतौने रहथि, तेँ ओ यरूशलेमक विश्वासीकेँ खूब जे सतौने छलाह तकरा भेँट कऽ कऽ आ हुनका एहि बातक बतेबाक इच्छा राखैत रहथि कि देखियौ, जेना अहाँ प्रभुक लोक छी, हमहूँ प्रभुक लोक बनि गेलहुँ हेँ। तेँ ओ अपन हाथसँ यरूशलेमक संतक लेल उपहार लऽ कऽ जेबाक इच्छा राखैत रहथि। आब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल होयत कि साधु पॉल किएक स्वयं ओहि सभटा सामानक लऽ कऽ यरूशलेम जेबाक इच्छा राखैत रहथिन। एकटा खास बात जे एहिठाम प्रकट होइत अछि ओ अछि प्रभुक लोकक लेल उपहार देनाइ। हमर भाय बहिन, हमरा सब जँ प्रभुक लोकक लेल उपहार दैत छी तऽ कोनो अनर्थ बात नहि अछि, किएक तऽ ई काज हमरा सब गोटेके करबाक अछि। एहिठाम जे ग्रीक भाषामे एहि बातक ऊपर जँ हमरा लोकनि ध्यान देब तऽ एहिठाम बताओल गेल अछि कि जे केओ मसीहमे छथि हुनका ई उपहार देबाक छनि। उपहारक ओहि कालमे ओहि बाजल गेल छलैक जे ग्रीक शब्दमे होइत अछि कोमोनिया, अर्थात संगीत जे केओ गाबैत रहथि प्रभुके लेल हुनको लोक उपहार दैत रहनि, तेँ ओहि कालमे उपहारके लोक विशेष लोकके दैत रहथि। सेहो एहिठाम एकटा विद्वान वा एना कहियो एकटा टीकाकार साहेब एहि बातके कहैत छथि। अब बात जे हुए, मुदा ई बात सत्यक रहै कि साधु पॉल स्वयं ओहिठाम जेबाक इच्छा राखैत रहथि। एहि तरहक किछु शब्द अछि जकरा विषयमे बतौनाइ बड आसान नहि होइत अछि। हँ, प्रभुक आत्मा जँ अहाँके अगुवाई करत तऽ अहाँ एहि सभटा शब्दक खूब नीतिक रीतिसँ बुझि सकैत छी। एहिठाम स्पष्टताके साथ साधु पॉल बताबैत अछि जे जमा खर्च अहाँ करैत छी ओहि जमा खर्चमे सँ जँ अहाँ किछु प्रभुक लेल दऽ रहल छियनि तऽ एहिमे कोनो अहाँ बड़का बड़ाइके काज नहि कऽ रहल छी। साधु पॉलक लेल बड स्पष्ट वा महत्वपूर्ण क्षण इएह छल जे ओतऽ जाकऽ प्रभुक लोकक सेवा करिऐक, अर्थात हुनका हृदयमे प्रभुक लोकक सेवाक प्रति सेहो महान आ अपार श्रद्धा रहनि। अध्याय 8 आ अध्याय 9 मे एहि बातक विषयमे बतायल गेल अछि। प्रेरितक पोथी तकर 24 अध्याय आ तकर 17 पदमे एहि बातक सेहो बतायल जा सकैछ वा बतायल गेल अछि, जकर अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकलहुँ हेँ। अच्छा तऽ लागत जे मुदा ओ ओकर कर्जदार सेहो छथि, किएक तऽ जँ अन्य जाति हुनक आत्मिक बातमे मारल गेलाह तऽ हुनको उचित छनि जे ओ देहिक बातमे हुनक सेवा करैक। एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ रहल छथि कि जतेक लोक आत्मिक बातक कारणे प्रभुमे मारल गेल छलाह वा जतेक लोक प्रभुक कारणे मार खेने रहथि, प्रभुक कारणे बेज्जती बर्दाश्त केने रहथि, हुनका सभक ओ सेवा करनि। किएक तऽ ई बेज्जती साधु पॉलोक द्वारा भेल रहनि जहिया ओ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगी नहि देने रहथिन। ओहि कालमे साधु पॉल स्वयं यरूशलेमक कलीसियाके खूब सतौने रहथिन। एहि बातक सेहो प्रमाण पवित्र पोथी बाइबिलमे मिलैत अछि। तहन अहाँ एहिठाम देखियौ रोमियोक पत्री तकर 15 अध्याय आ तकर 27 पद। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौ, किएक तऽ ओहि बातक विश्लेषण हमरा लोकनि अखन करलहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम एकटा बातक आर स्पष्ट करैत छथि जे ई तऽ इच्छाक दान छल, खुशीक दान छल, ई कोनो चन्दा नहि रहैके। एहिठाम बहुत लोग आ बहुत बेर तकरा चन्दाक नाम दऽ दैत अछि। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि जतेक लोक यरूशलेमक कलीसियाक लेल किछु दान देने रहथि ओ हुनक मनक दान रहनि, ई कोनो चन्दा नहि रहैक। अपन सामर्थ्यक हिसाबसँ जे केओ जतेक प्रभुके दऽ सकैत छथि ओ दऽ देने रहथि, मुदा हमरो सब अपन सामर्थ्यक अनुसार जे प्रभुके दऽ सकैत छी हमरो लोकक काज अछि कि हुनका दियनि। आ अपन इच्छासँ कुड़कुड़ा कऽ नहि, मुदा अपन हृदयक इच्छासँ। एहि बातक एहिठाम साधु पाल सेहो स्पष्ट करैत छथिन कि जे किछु अहाँ प्रभुके दैत छी तऽ खूब शुद्ध हृदयसँ शुद्ध मोनसँ दियौक। मान लियौ अहाँके भाइमे सँ केओ गरीब छथि, अहाँके मालूम अछि कि बड्ड गरीब छथि, हिनका हम सहायता करियनि। जँ सच्चाइसँ अहाँके हृदयमे ई बात प्रभुके दिससँ आबल अछि तऽ हुनका अहाँ अपन सामर्थ्यक अनुसार मदद कऽ दियौन, हुनका दानमे दऽ दियौन, मुदा कुड़कुड़ा कऽ नहि कि चलू की करी, हुनका तऽ नहि रहनि तैँ हम दऽ देलियनि। एहि तरहक व्यथा गाबि कऽ हुनका नहि दियौक, किएक तऽ एहि तरहक दानसँ अहाँके कोनो फायदा नहि हैत, किएक तऽ एहि तरहक दान प्रभु स्वीकार नहि करैत छथिन। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 7 पदमे एहि बातक स्पष्टीकरण बतायल गेल अछि कि दान अहाँ कोना कऽ देबैक तकर नियमक ओहिठाम बखान सेहो कयल गेल अछि। हर आदमी जेना मोनसँ दानाक ओहि हिसाबे दैक, नहि किछु कुड़कुड़ा कऽ आ नहि किछु दबावमे आबि कऽ, किएक तऽ परमेश्वर हर्षसँ देबयवला पर प्रसन्न होइत छथि। एहि बातक अहाँ दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 7 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ एक बेर पढ़ियौक। हर आदमी जेना मोनसँ दानाक ओहि हिसाबसँ दैक, नहि किछु कुड़कुड़ा कऽ आ नहि किछु दबावमे आबि कऽ, किएक तऽ परमेश्वर हरसँ देबयवला पर बड्ड प्रसन्न रहैत छथि। हमर भाय बहिन, जँ अहाँके मोनमे सचमुचमे केकरो किछु देबाक इच्छा अछि तऽ अहाँ जरूर दियौक, हम मना नहि करब, किएक तऽ परमेश्वरक पोथी सेहो एहि बातक ज्ञान दऽ रहल अछि। मुदा अहाँ कोनो दान कुड़कुड़ा कऽ वा केकरो दबावमे आबि कऽ नहि दियौक कि हँ अमुक भाय कहने रहत, अमुक बहन हमरा कहने छली तैँ हम हुनका दान दऽ देलियनि, मुदा जँ ओ नहि बाजने रहती तऽ हम हुनका कहियो दान नहि दैतियैक। हमर भाय बहिन, ई नीक नहि भेल आ उचित सेहो नहि भेल। एहिसँ नीक होइत कि अहाँ दान केकरो नहि दियौक। ई वएह दान अछि जकरा साधु पॉल एहिठाम जौर कऽ कऽ लऽ जा रहल छथि। ओहिठामक लोक अपन हृदयसँ अपन मनक द्वार खोलि कऽ हुनका सभक दान देने रहथि। एहिठाम साधु पॉल हमरा सभक बताबैत छथि कि जे केओ प्रभुक सेवक छथि ओ अपन हृदय खोलि कऽ एक दोसर गोटेक मदद कऽ सकैत छी। जँ अहाँके हृदयमे एहि तरहक भावना नहि अछि तहन अहाँ दोसराके देबयमे मना सेहो नहि करियौक। आजुक परिप्रेक्ष्यमे एहि बातक देखल गेल अछि कि मान लियौ अहाँके भाय दान दऽ रहल छथि उचित काजक लेल, परमेश्वरक सेवकाईके बढ़ोतरीके लेल, कोनो गरीबक सहायता कऽ रहल छथि तऽ अहाँ हुनका मना नहि करियौक, किएक तऽ आजुक सन्दर्भमे एहन बातक देखै छी हमरा लोकनि होइत कि लोग मना कऽ दैत अछि कि यौ अहाँ किएक अनेरे अपन पाइ खत्म कऽ रहल छी, किएक अपन पाइ जे एतेक मेहनतसँ अहाँ कमाबै छी तकरा अनेरे केकरो लऽ जाकऽ दऽ दैत छी, ई उचित बात नहि अछि। उद्धारक लेल प्रार्थना जेना बड्ड जरूरी अछि ओही तरह परमेश्वरक ई आज्ञा अछि कि अहाँ जे केओ अपन भाय बहिन तकलीफमे छथि तऽ हुनका अहाँ अपन सामर्थ्यक अनुसार सहायता करियौन। एहि बातक अहाँ यूहन्नाक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 22 पदमे सेहो देख सकैत छी। एहि बातक दिस इशारा करैत अछि, तैं हम ई काजक पूरा कऽ कऽ और हुनका ई चन्दा सौंप कऽ अहाँके दऽ कऽ होइत एहिठाम स्फिनियामे पुनः चलि आयब। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक रोमियोक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 28 पदमे देखैत छी। अहाँ एहि बातक देख सकैत छी जे साधु पॉल अपन ओहि उपहारक देबाक लेल कतेक ललायित छथि। ओ ओहि उपहारक कोनो कीमती बातक नहि बुझिके मुदा परमेश्वरक प्रेमक बुझिके ओहिठामसँ लऽ जाबयके इच्छा राखैत छथि। अर्थात ओ ललायित छथि कि कहिया ओ यरूशलेम पहुँच कऽ अपन लोकक सहायता करैके, तैं हुनका ओतऽ जयबाक इच्छा बड प्रबल भऽ रहल छनि। तहन हम बाजि सकैत छी कि साधु पॉल यरूशलेम तक गेल छलाह, मुदा एहिठाम एहि बीचमे ओ स्पेन गेल रहथि कि नहि तकर कोनो रिकॉर्ड एहिठाम हमरा लोकनि नहि देखैत छी। आ इएह यात्रा हुनक दुश्मनक हाथमे सेहो कऽ दैत अछि। ध्यान दियौक कि इएह यात्रा जे ओ यरूशलेमक दिस जा रहल छथि हुनका दुश्मनक हाथमे सेहो कऽ दैत अछि, जे हुनका पकड़ि कऽ लऽ लैत छनि वा एना कहि हुनका पकड़ि लैत छनि। हम ओहि कथाक दिस विचारिक पक्षमे नहि छी, किएक तऽ परमेश्वरक इच्छा रहनि तेँ ओ यरूशलेम गेलाह आ हुनका इच्छाक अनुसार ओ ओतऽ पकड़ाओल गेलाह। मुदा बहुत टीकाकार सब एहि बातक युक्ति कनि दोसर जकाँ करैत छथि। दोसर विद्वान सब कहैत छथि कि नहि, साधु पौलक जहन मालूम रहनि कि हम ओतऽ जायब तऽ हम पकड़ा जायब तऽ ओतऽ किएक गेलखिन, हुनका ओतऽ नहि जेबाक चाही। मुदा हम तऽ कहैत छी कि प्रभुक इच्छा रहनि तेँ ओतऽ गेलाह आ पवित्र पोथी बाइबिल सेहो एहि बातक स्पष्ट करैत अछि कि साधु पॉल अपन मोनसँ नहि मुदा अपन प्रभुक मोनसँ अपन उद्धारकर्ताक दिससँ हुनक आज्ञा पालनक हेतु ओ यरूशलेमक दिस गेलाह। प्रभुमे जँ अहूँ आगाँ बढ़ैके इच्छा राखैत छी तऽ एहि तरहक काजक लेल अहूँके तैयार रहऽ पड़त। आओर हम जानैत छी कि जे जहन हम अहाँक लग आयब तऽ मसीहके पूर्ण आशीषक साथ आयब। एहिठाम साधुपाल हुनका आर एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि जँ हम अहाँक लग पुनः घुरि कऽ आयब तऽ अहाँ विश्वास राखू कि यीशु मसीहके पूर्ण प्रेम, पूर्ण मसीहताके वैचारिक तथ्य आ प्रभु यीशु मसीहके प्रेमक जे कुंजी अछि तकरा लऽ कऽ अवश्यक हम अहाँक सन्मुखमे ठाढ़ होइब। एहि बातक एहिठाम साधु पॉल खूब स्पष्टताक साथ आ विश्वासक साथ अभिव्यक्त करैत छथि। तथापि मनुख जाति एहि बातक बुझैत छथि कि नहि? तथापि मनुख जाति एहि बातक ज्ञानक लेल स्वयंके ललायित बुझैत छथि कि नहि, एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि। साधु पॉल एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ 29 पदमे कहैत छथिन। तहन आउ हमरा संगे अहूँ 29 पदक देखियौक, आ जँ नहि अछि पवित्र पोथी तऽ कोनो बात नहि, खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक। आओर हम जानैत छी जे जहन हम अहाँक लग आयब तऽ मसीहक पूर्ण आशीषक साथ आयब। एहिठाम ई पद साधु पॉलके मसीहके प्रति, यीशुके प्रति अपार श्रद्धा, अपार प्रेम आ अपार मानवीय इच्छाके सेहो अभिव्यक्त करैत अछि। किएक तऽ ओ मनुख छलाह जेना हमरा लोकनि छी, मुदा हुनका हृदयमे प्रभुक निवास जहन भऽ गेलनि तहन ओ बुझैत रहथि कि आब हम अदना नहि मुदा प्रभुक नजरिमे अनमोल मनुख बनि गेलहुँ हेँ। एहि बातक ज्ञान आजुक दिन हमरो सब सीख रहल छी कि जँ अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी तऽ अहूँ अदलाहा नहि मुदा अहूँ खूब बहुमूल्य पदार्थ प्रभुक नजरिमे आबि गेलहुँ हेँ वा बनि गेलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल अपन सुखद यात्राके छाप लगा रहल छथि जहन ओ रोम जा रहल छलाह। ओ ओतऽ ईश्वरक इच्छाक अनुसार जा रहल छलाह। अपन प्रेरितक सिद्ध इच्छाक कारणे ओ परमेश्वरक काज करैमे तत्परताक साथ ओतऽ बढ़ि रहल छथि। और हे भाय, हम यीशु मसीहक जे हमर प्रभु थिकाह और पवित्र आत्माक प्रेरणाक स्मरण दिया कऽ अहाँसँ विनती करैत छी, हमरा लेल परमेश्वरसँ प्रार्थना करबामे हमरा संगे लौलीन रहू। एहि बातक हमरा लोकनि तीसम पदमे देखैत छी। अब हमरा एहिठाम आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब बिसरायब ने। यीशुक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।